प्रणाम। तऽ एतऽ हमसब अपन गाममे छी। देखियौ एखन साँझके समय छै, एखन देखियौ कते सुन्दर नजारा। गाममे तऽ गाछो पात देखा जाय तऽ बड्ड सुन्दर नजारा देखाय लागै छै। हमसब कीन कऽ लऽ कऽ एलियै सिंघाड़ा, यानी कि समोसा, छोटका छोटका समोसा भेटै छै गाममे। आर ओ fried noodles, pre fried noodles रहै छै ने, वाई वाई, ओ लऽ कऽ एलियै, तऽ ओ सब खेबै। हैया एतऽ देखियौ एखन हमसब नाश्ताके इंतजाम कऽ रहल छियै। एखन तऽ इंतजामे भऽ रहल छै, तऽ नाश्ता हमसब प्रिपेयर कऽ कऽ बताबै छी अहाँके। ई देखियौ ई सुन्दर नजाराके साथ हमसब नाश्ता करबै। हमर सबके तैयारी भऽ गेल है पूरा। खेनाइ शुरू कयल जाय। पर एखने कहै छलै एहन गाम जेहन सिंघाड़ा वाला समोसा कतहु नहि भेटै छै। बम्बईके समोसा तऽ ओकर नीके नहि लागै छै, मटर वाला रहै छै। अहाँ सबके कोन समोसा नीक लागैए कहब। गामके चीज तऽ अहाँके गामेमे भेटत। गाममे तऽ सिम्पल चीजो एते स्पेशल भऽ जाइ छै। सएह, चलू एहि सुन्दर नजाराके साथ खेनाइ शुरू करै छी अपना। गरम गरम छै samosa. Super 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 delicious. मतलब हमसब एते समयके बाद खा रहल छी समोसा। और हमसब जे जगह से लेने छियै फेमस छै, पूरा गाममे ओ बहुत फेमस छै ओकर दुकान। नाम कॉन्फिडेंशियल छै। हमसब गामेके नाम नहि कहने छियै। पर के हाथ में चटनी लागि गेलै, फिर के हाथ समोसा बनि गेलै। लेम जोक मारि देलहुँ। और हम ऐसे तो मूंगफली नहीं खाई, तो खाई थी मूंगफली। अरे डालि दी मसाला। अरे सब मूंगफली डालै छै। चला हमरा नीक लागै। बुझि गेलियै परी तर प्रेफरेंस। अरे एतेक लाइट लगाबऽ चाही, एकेटा लाइट छै। की भऽ गेलै तऽ की करबै? खतम भऽ गेल छै, हमरो काल्हि खतम।